यो पिया कोना रहै छी परदेश में, यो पिया कोना रहै छी परदेश में, परदेश में यो परदेश में, परदेश में यो परदेश में, यो पिया कोना रहै छी परदेश में। बाप रे बाप, जल्दी जल्दी कऽ लै छी, लेटो बुझाइ छै भऽ गेलै। मेकअप तऽ कहि लेलियै, तैयार तऽ भए गेल छै, खाली नाश्ता नाश्ता तऽ बुझाइ छै बनि गेलै, रोटी बनि गेलै, हैया भुजियो तऽ भइए गेल तैयार, हे भुजियो भऽ गेलै। जल्दी जल्दी अबै छै हमरा घरवाला तऽ खिया देबै आ खाना भागि जेबै। पूरा खेत में एकदम खाद छीट देलिए, कहाँ गेलू? हैया छी, आउ ना। अरे हम एक बोरी कल्लू से देखियो तऽ खाद छीट के हम चलि एलियै। हैया ली। अहाँ की करै छियै एतऽ? की करै छियै? घर में एगो काम रहै छै, 75 गो काम है। खाना बनेलियै, बड़ रोटी उटी बनेलियै, अगना घर निपिया पोतिया सफिया उफिया करके बहुते रहै छै। कहलू नाश्ता बनल? बनि गेलै, निकालू। अरे निकालू ने तऽ नाश्ता निकालू। निकाल दै छी। हाँ आइए। हाँ। अहाँ सज धज के कतऽ जाइके तैयारी में छियै? देखी ही तऽ पहले हम नाश्ता कर के बताबै। रेडी छियै अहाँ तऽ? यहाँ ये तैयारी भऽ गेल छियै, पता नहीं यऽ वहाँ से कथी कहै छै मथुरा। हाँ, हाँ। जहाँ कृष्ण भगवान के जन्म भेलै। हाँ। तहाँ से तऽ एक गाड़ी साधु संत अलै यऽ आ पूरा तेहन तेहन भजन कीर्तन कहाँ दना 4 दिन से होइ छै। हमरा कोई कहतै तब ना। आ 4 दिन से कहाँ दना अपने बगल में जो मंदिर है भोला बाबा के, ते मंदिर पर होइ छै, पूरा गांव के लोग जाइ छै सुने। आ हम देखियो घर ही में रह गेलियै बैठल। आइ तो हमरा जलाही काकी कहलकै टहनिया चलबो नहीं, हम कहलियै कैला नहीं, चलू ना काकी चलै छी, तब जाइ छी कनी भगवान जी के- अच्छा। अपना घर में जे टीवी लागल है, रेडी है कन, ओहिमे तऽ अहाँ भजन एगो सुनबे नहि करै छी, नहि रामायण देखै छी टीवी में। अहाँ मथुरा वाला टीवी पंडा सब आयल है तकर भजन सुनै लए। देखियौ आदमी के भगवान के पूजा पाठ करबाक चाही। हर चीज में भगवान सबसे उत्तम इंसान के बनल के आदमी के बनल के। आ उ किया? जन्म किया दै छै कि पूजा पाठ हमरा करे, लेकिन आदमी जन्म लैते सब कुछ भूल जाइ छै। एना नहीं करे के चाही, बुझलियै? ताहि दुआरे अहाँके कहै छी कि अहूँ पूजा पाठ करल करू। दोसरा मर्दाबा लेखा भोरे सुति कऽ उठै छी आ खा लै छी। की पूजा पाठ करियै? नहि करै भूख छी। लागि जाइ तऽ खा लै छियै। आ एगो बात सुनल जे हन अहाँ? कथी कहू ना? रामलोचना के जे बहू है कन? हाँ। बाप रे बाप, देखियो 4-4 गो धिया पुता ओकरा। आ से ओकर बहू 2 बेर चलि गेलै दिल्ली आ 2 बेर पकड़ि के आनलकै, बुझलियै? गे दैया, गे दैया, दोसर के पाप नरक नहीं लोग बतियाई छै, अपन नीक बेजाय बतियाई छै। अरे हमरा की लेना देना है, उ तो गांव में चर्चा है ना। बाप रे हल्ला होइत रहे कन एनी टाइम। सुनिया, दोसर के जे पाप नरक बतियाबै तऽ ओकर पाप कम होतै, अपना सबके माथा पर चढ़ि जेतै। ताहि दुआरे जे जेहन कर्म करै छै भगवान ओकरा ओहने सजा दै छै। नहीं नहीं, कहै के मतलब ई है केहन आइ काल्हि में भऽ गेलै मौगी सब आइ। देखो तो। हुआ दियौ ना। जकर जे मर्दाबा मांग छूने है कन, ओकरा छोड़ के जे मर्दाबा मंगलसूत्र देने है कन, ओकरा छोड़ के आ दोसर पराया मर्दाबा के साथे चलि जाए है कन। ओहन सबके तऽ सरको नरको बास नहीं होतै। ओहन आइ काल्हि में केहन जमाना भऽ गेलै, नहीं ककरो कोई चिन्है है कन। आब हम नहीं खाइ। की भेल? हमरा लेट भऽ जायत, कहलकै काकी जल्दी आबै ला। ठीक है, जाओ तब। अकेले जेबै आपस से? गे दैया, गे दैया के भरि गांव के लोक जाइ छै, कहली ने भरि गांव के लोक जाइ छै। सुनू ना, हम जाइ छी, अहाँ खाउ लेब, पानि उनी पी लेब, ठीक ना? आ तकर बाद चलि जायब काम पर। हम जल्दी जाइ छी, जल्दी आयब की? आ लेट उठ हो जाए तऽ नहीं घबरायब, कहीं होतै कहीं भजन कीर्तन अगर होय लगतै तऽ हो सकलै तऽ कहीं राति भर सब रहतै तऽ हम अकेले थोड़ी नहि अबै, रातिो भर जा सकलियै। आ कुछ पैसा उसा तऽ नहीं होय? नहीं, एखन हमरा कतऽ से एतै पैसा? अच्छा ठीक है, कोई बात नहीं। देलकै हमरा काकी, कहलकै 500 रुपया लेतल भाड़ा किराया। ठीक है, जाइ छी की? देखो अहाँ हमर पति छी, पति से बड़का दुनिया में कुछ नहीं छै। हम अहाँके प्रणाम कऽ के जाइ छी। जाओ जाओ, अनैते लोक रहै है कऽ। हाँ। जाओ। ठीक। हेलो। हेलो। हाँ, कहाँ छी अहाँ? अरे अहाँ कतऽ छी से कहू ना। हम तखन घर से निकलबे कलियै बा, रोड जे जाइ छै तीन बटिया, तीन बटिया तै पर छी। कखन से गाड़ी लगा कऽ हम खड़ा छी। कहाँ यौ? अरे कतेक देर से हम गाय लगा के खड़ा भेल छी। कतऽ यौ? कटरा रोड पर। रुकू रुकू, हम ओतै आबि रहल छी, ठीक ना? जल्दी आओ, बड़ लेट भऽ गेल। ठीक ठीक ठीक, हम आबै छी। अरे वाह, कतेक देर अहाँ लगा देलियै? आँय? ये हम तऽ कभी से नहि पेड़ के तैयारी छलै भेल, लेकिन हमर घर जे बनठा एक नंबर के खराब आदमी, खत्म है साहब। अरे हमरा तऽ बुझाइया कि अहाँ के हमेशा ओ पीछे रहे है पड़ल। आँय? पीछे कि आप खाना बना कऽ धऽ दितियै, नाश्ता बना कऽ धऽ दितियै, तऽ खिया पिया कऽ तब हम अइतियै। आ उहे हेबे कलैया और एक खेत से तऽ नाश्ता उस्ता बना कऽ देलियै खाउ ला तब बोलियै। आ सबसे पहली बात इहो है ना की? कि अपना सब जे मिलबै अगर कहीं जाय नहीं तऽ मिले नहीं देतै, ताहि दुआरे तऽ ओकरा बात में कनी कनी रहै पड़ै छै। एना नहि मर्दाबा के कैलियै, एना नहि मर्दाबा के कैलियै कि लागल कि हँ कि हमरा घरवाली सन केकरो घरेवाली नहीं। जाल में ओकरा फंसा के राखू। उहे करै छै कि ताकि हमरा अहाँ सन पर शक नहीं करे। हमरा सन तेज कोनो मौगी है थोड़ी ना एक जमाना में। हम अहाँके फंसैले छी कि हम अहाँ से प्यार करै छी। उएह बात भेलै। एगो बात कहू? की? हम अपना घर वाला के कोन बहाना बना के लिए ये? कोन बहाना? हम ओकरा कहलियै भुटवा बंठा के, आयल है मथुरा से सब अथी सब बाबा सब साधु संत सब, तेकर होते सत्संग आ ताहिमे हम जा रहल छियौ। वो भुटवा के बुझल है जेनाकि हमर घर वाली बड़का धर्म पूजा पाठ करे तऽ आरो नीक बात ये ने। हाँ, हाँ। वो कहै छै कि ठीक है जियो। बाप रे बाप, से बहाना बना कमेलियै हालन। बहाना सीखे के चाही तऽ अहाँ से। ओतबे नहि, साथ में इहो कहि देली कि अगर राति में हमरा भऽ जायत राति बिराति हम नहि आ सकलियै, कोइ नहि आयत तऽ हम की करब, तऽ आब फ्री छी, अहाँ रातिो भर रह चाहबै तऽ हम रहि सकलियै। चलो अहिना होय के चाही हैं, तब ने दुनू आदमी के जे कनेक्शन हमेशा जुड़ल अहाँ लेल रहतै। तऽ हम कुछो कऽ सकै छी, कुछो कऽ सकै छी। बाप रे, इएह उम्मीद तऽ अहाँ से हम रखने छी। आ सुनू ना। हाँ। आ लऽ कतऽ जेबै हमरा? कतऽ लऽ जेबै रे, पूरा व्यवस्था फिटिंग केने छियै। कथी के? चलू ना बियर बार में। ओते के पर दैया के दैया कहाँ दुनू बियर पिए छै तऽ नशा लागि जाइ छै ये। उ वाला नहीं ने अहाँ के देबै, नशा वाला नहीं देबै। आ नशो लगतै तऽ की भऽ गेलै, दुइयो को रहबै ना। थोड़ी ना हमर घर हम वाला जखने भसिया लेबै तऽ अहाँ सम्हारि लेब। हाँ। बुझलहुँ कि नहि? अहाँ भसिबै तऽ हम सम्हारि हम लेब। सम्हारि लेब, सही बात कहै छियै। तऽ मुर्गा मसला के सेहो व्यवस्था है। ये ठीके वन में? के, हाँ, ये वन के छै बियर। ए बाप रे बा, अहाँ किस्मत हमर तेज रहे जे अहाँ से हमरा प्यार करे वाला मिलल। अहाँ से हमरा जते शक पूरा भेल तते ओहि बंठा से कहियो नहि होय वाला ये, पता ये? हाँ। लेकिन हम चाहे छी कि ओहि बंठा से हमरा कहीं ना छुटकारा मिल जाए। बंठा से छुटकारा जे मिल जेतै तऽ हम हमेशा के लिए अहाँ के साथ एते रहतियै। एहन सन कोनो सत्संग होइ छै तऽ देखै छौ पूरे गांव हल्ला भऽ जाइ छै बूढ़ से लऽ कऽ बच्चा तक सबटा दौड़ै छै सब सुनै लए जाइ ए, छै तू की कहै चाहै छै आँय हम कहै लए ई चाहि रहल छियै हाँ। जे भौजी नीक नीक जे छै से बड़ा बड़ा अमीर पार्टी के खोजै छ समझलो जकरा के खोजे? हाँ जकरा पास में गाड़ी घोड़ा बंगला पैसा छै ओहन ओहन मुल्ला के खोजै छै समझलो हो आ ओतबे ने भैया अखन तोरा हम कहै छियै अगर नहि विश्वास तऽ हमरा बात के तू कान खोलि कऽ सुनि ले एखने हम झट सन देखलियै हन ढोरबा जे पैसा वाला छै कते अमीर छै हाँ ओकरा फसैने छै आ ओकरा साथ पैसा लै छै आ फाइव स्टार होटल में जाइ छै खाय ले आ बाजार घूमै छै तोरा पता छ हमरा साथे एते बड़का धोखा हैं हम तो सोचे छलहुँ हमरे कनिया नीक है गाँव में आ हमर कनिया यहाँ निकलि गेल साथे एते बड़का छल केलकै आब देखिए हम ओकरा साथे कते बड़का छल करै छी जाय दियौ डार्लिंग आब बहुत लेट भऽ गेल खैर कोई बात नहीं डाली कोई बात नहीं रे अहाँ तऽ आइ जे है हमर सदिन के जे है रंगीन कऽ देलियै जाओ अहाँके दिन रंगीन भऽ गेल हमरा माथा चक्कर दैया खैर कोनो बात नहीं ठीक है अहिना आबैत रहू आ हमरा से भेंट मुलाकात करैत रहू ठीक ठीक है जरूर ठीक मिलब चल बाय डार्लिंग बाय अपने घर आबि गेलै हमरा तऽ अभी तक चक्कर अबिते कतऽ गेलियै कतऽ चलि जाइ छै इहो कतऽ गेली कोन दैबा डांग मारलक दुनू आँखि लऽ के पार भऽ गेल भैया चिंता नहीं करो ई भगवान के रचना छलै तें एते बड़ा तोरा घटना भऽ गेल तोरा की भेलै ताई एकरा सब हमरा कनिया के भक्ति भाव के ई डांग है का भौजी अहाँ के नहीं, नहीं। की भेलै लोग धर्म करै छै अच्छा होय लेल ना केने छी भैया माय चिंता गे नहीं करो ये ई की भेल अहाँके बाप रे बाप की कहू दाई ई सब केना भऽ गेलै सब अहाँके धर्म के फल है कान अहाँ कतेक ने मंदिर जाइ छी पूजा पाठ करै छी उएह के फल मिलल हमरा नहीं नहीं ऐसन बात नहीं होई छै भगवान भले अपना भक्त के कष्ट दै छै लेकिन जरूर सुखी दै छै सुख जरूर हेबै भैया लेकिन अभी केना भेल ई तऽ भगवान के रचना छियै जे एतेक बड़ा तोरा साथ घटना भऽ गेलै भौजी जानै छियै कहू ने दाई की भेलै केना भेलै रोड पर हम आबै छलियै टेम्पू से हाँ। आ उहे टेम्पू से ई भैया इधर जाय छलै आ हम टेम्पू से आबै छलियै हाँ। आ एहन के धक्का लगलै जे टेम्पू के दुनू रॉड देखै छियै आँखे में भेसा गेलै ओ तऽ भौजी भौजी हम छलहुँ तैं भैया के उठा के लेलहुँ नहि तऽ की से की भऽ जैते रहे ये केना केना भऽ गेल आबि गेलू तऽ प्रसादी दिअ ने प्रसादी प्रसादी हाँ जा उ तो हम जल्दी जल्दी में चल एलियै या अभी होइते छलै या 2 घंटा बाद प्रसादी मिलती करत हम तो अहीं के दुआरे कहली कि हमर घर वाला अकेले होते दुआरे हम जल्दी जल्दी में भाग गेली या तऽ भौजी सुनू ना कहू ना कहलहुँ कि हाँ। ओतऽ कोन कोन प्रवचन भेलै ओ सुना दिअ ने हमरा हाँ सुनाइयो भौजी जे भैया के कष्ट कनि कम भऽ जेतै कनि सुना दियौ सुनू ना उ तो एते रंग के ने बात कहलकै एते रंग के ने बात बात कहलकै से हमरा दिमागे में नहीं हटलै ओते बात हम केना याद रखू भौजी। आ उ बात सब छोड़ू अहाँ के देख के हम सब कुछ भूल गेलियै नहि कानू नहि कानू भगवान एहन डांग मारलक से दुनू आँखि लेनिये पार भऽ गेल नहि नहीं एना नहीं बाजू ना भगवान करता अहाँ के फेर से आँख वापस आ जतै खैर कोई बात नहीं दाई हम चाय लेने बैठ छी बैठू दुनू कोई ला चाय नहीं बना के भौजी लाबै हम चाय नहीं पियब ई तऽ भैया के एहन बड़ा घटना भेलै तें हम लऽ के छी। एलहुँ रुकू हम आबै छी बने बैठू दाई बैठू हम आबै छी चाय बना दाइ हाँ भैया केहन लगलो हमर एक्टिंग भैया तोहर एक्टिंग तऽ बड्ड नीक लगलै लेकिन एक्टिंग के साथ तू अपन ध्यान देने रही हो भाभी पर ये देखी ना दाइ गे एहन ध्यान देबै जेना ने पोखरि में जे बंसी टुकाबै तऽ माछ आबि जाइ है। हाँ। तहिना हम देखी ने ओहि माछ के हम डायरेक्टे घरे पर फंसा लै छी। ठीक। हेलो। हेलो। हाँ, कहले कि अहाँ आइ अहाँके बहुत बड़का खुशखबरी दऽ रहल छी, जकरा सुनि कऽ अहूँ खुश भऽ जेबै। ये कोन खुशखबरी है? सुनाउ। की? हमर घरवाला के दुनू आँखि के डिम्हा फूटि गेलैया, आन्हर भऽ गेलै हमेशा के लिए। आनर भऽ गेल? हाँ। आ ये पहिले तऽ लांगर छलै, आब आनरो भऽ गेलै। ठीक ने भेलै? आब अपना दुनू के कतौ नहि जाय पड़तै मिलऽ लेल। आब जब भी अहाँके मन करत तभी हमरा घर में आबू। मर्दाबा के तऽ सोचते है ही नहीं, ओकरा तऽ दूरा में भेज देब, अपना सब घर में खूब ऐश करबै। से तऽ सहिए कहै छियै, पूरा रास्ता क्लियर भऽ गेलै हमरा आबै के। तऽ अबै छियै? हाँ, आबि रहल छी। ठीक ठीक, राखै छी, आउ जल्दी। ओना के दिन हमर कटतै गे बहिना। ये अहाँ चिंता करै छी? अहाँके जतऽ जायके मन होय आ जे खायके मन होय तऽ हम अहाँके देब, हम पूरा करब। की अहाँ करै छी? नहीं ना कानू, भगवान जे दुख देलखिन से सुखो देथिन। दाई आ जाओ घरे, आके माय बाप खोजेतो, जाओ। नहीं नहीं भौजी, एखन हमरा रह दिअ 1-2 घंटा, तकर बाद। नहीं नहीं, जाओ जाओ दाई, होत ना तऽ हाँ आ जाय करब कभी कभी मिले ले भैया से, अभी चल जाओ, रह दियो हुनका, कनि आराम कर दियो। भैया, कहलियै कि देखै छौ भौजी कतेक हमरा जे छै से कहै छै जे जाउ माय बाप खोजै छै, लेकिन तू भौजी पर एकदम ध्यान देने रहिह। एकदम ध्यान देने छियै। हाँ, बुझले तू जो। हाँ, एकदम छोड़िह नहि तू हमरा बात के, तू एकदम गिरह बना के रह। ठीक छै, हम जाइ छियै। तू जो ना, हम देखी ना अखन के हम। भैया। हाँ। ठीक छै, हम जाइ छियै, लेकिन फल फूल खैया, सेब अनार आर खैया कनि। ठीक है, जाओ जाओ। कनि भैया पर ध्यान देबै। ठीक, हाँ जाओ। जाइ। चल ये चलू ना, हाँ आराम करू ना, ओनी ने एनी चलू ने, नीचे बिछौना। भगवानो हमरे पर लागल रहलै। हाँ आ सुतल, हम सुता दे। कहाँ गेलियै? हाँ? के बुधनी, बुधनी, ये कहाँ गेलियै? ये हम आबि गेली। आइए पा, कहाँ आबि ठीक भऽ जाए जल्दी। नहीं कानू, नहीं घबराउ, चुप ना, किया चिंता करै छी? सुन जेतै मतलब, सुन जेतै। आँखि ना भऽ गेलै, लेकिन कान हेबे करै। पूरा रास्ता पर सबके क्लियर भऽ गेलै। बहुत बड़ा धोखा। अपना सबके रास्ता के कांटा पूरा क्लियर भऽ गेलै। पूरा हम तऽ भगवान से मनाबै छलियै, लेकिन भगवानो हमर सुनिए लेलकै। दिल में बस लो अहाँ, धड़कन में बसा लिया हमर रानी। दुनिया में सबसे ज्यादा भरोसा करे तो अपना परिवार पर, आ उएह परिवार धोखा दऽ दे कर, एते बड़का धोखा। धड़कन में बसा लिया। वाह वाह, दिल बहुत नीक काम कर रहल छी अहाँ, बहुत नीक काम कर रहल छी। कथी भेल अहाँके? कथी भेल? जे कर रहल छी अहाँ बहुत नीक कर रहल छी। नहीं, हम तऽ लिए कनि खाना ना बना लै छी, ताहि दुआरे हम चलि एलियै छोड़ि कऽ। हाँ, खाना तऽ बनि गेल है, भात तऽ उतरि गेलै, सब्जी बनि गेल है, दालि बनि गेल है, सब किछु तऽ बनि गेल है। नहि जाइ छलियै बना ना, कऽ। ना। कहू ना, कथी भेल? अहाँ ई जे षड्यंत्र रचि रहल छी से अहाँ हमरा एते किया धोखा दै छी? आँय? अहाँके कुछो गलत फहमी भऽ गेलै। कथी लए हम धोखा देब अहाँके? की भेल? हमरा से नहि अगर पूर्ति भेल तऽ एहि मनसा के फंसेलू, एहि मर्दावा के फंसेलू, आ एकरा से नहि पूर्ति हैत तऽ और 10 गोरा के बजा के आगा बैठाओ, ओतऽ पैसा वाला के बोला लिअ। अरे, यहाँ तक कहलिए जे हमर घर वाला अंधा है, लेकिन अपना सबके कथी कोन हिसाब से देख रहले है? सेहो तऽ हमरो नहि बुझल यऽ। आँ यौ, अहाँ तऽ लेकिन अंधा छियै, तऽ फेर ई सब केना जनै छियै? हाँ, हम एते दिन अंधा छलिए, लेकिन आज जाके हमर आँख खुलल। हाँ। अहाँ देख सकै छियै? हाँ, हम देख सकै छियै। एहि दुआरे हम ई नाटक करलू कि अहाँके ई असली रूप जाने के लिए हम अंधा के अथी नाटक केलू। अहाँ की बुझै छियै? आँय, एकरा बेवकूफ बनैयै? नहीं, अहाँ हमरा माफ कर दिअ। हे, आइ के बाद हटू। हम कुछो नहीं करब। हटू। अहाँ अहाँ माफी लागि रहल तहन ने माफी मांगि सकै छी। अहाँ माफ कर दिअ, आब हम कोई गलती नहीं करब। हे, अहाँ की हमर पैर? चलो, निकलू हमरा घर से। नहीं, निकल जाओ। करब, आब हम कोई गलती नहीं करब। कोई गलती नहीं, हमरा घर से अखन के अखन निकलू। आइ मर्दावा के साथे जाओ। हैं, तू की समझै छी? हैं, बड़ा पैसा वाला छी, बड़ा पैसा वाला छी, तऽ अहाँ अपना घर में रहू, कोनो गरीब के बहू बेटी पर गलत निगाह नहीं देखियो। आ तू की टकर टकर मुंह ताके छै? मैं घर से निकल, निकल जल्दी। कतऽ जेबै? हमरा छोड़ि दे। चल, माफ निकल। कर दिअ। आइ तारीख से पूछ भूल जो से कोई तोर पति छलू आ जकरा साथे छले अखन ओकरे साथे रहिया। चल जाओ हमरा घर से। की चाहै छी अहाँ? अहाँ तऽ हमरा से बहुत प्रेम करै छी ने? आब तऽ हमरे घरमे रहऽ लायक नहीं छी। चलू, अहाँ शादी शादी कहै चली ने, ठीक छै, हमरा से शादी कऽ लिअ। की कहलियै? हाँ, आइ हम अहाँके कहै छी, शादी कऽ लिअ। बता भऽ गेलौ हन की? आँय, आ हम अपना बीवी बाल बच्चा की करबै? आँय, तऽ एकर मतलब अहाँ हमरा से झूठा प्रेम करै छलियै? अरे, अहाँ से तऽ इंटरटेनमेंट करे खातिर हम संबंध रखलियै ना, आँय, कि घर में रानी बना के रखेला। सुनू ना, आब अहाँ सिवा हमरा कोई सहारा नहीं छै। आब हमरा अहें अपना सकलियै, बाकी हम कतऽ जइयै, हमरा कुछ नहीं समझ में आबैया। देखू, अहाँ तऽ कहै छलियै बहुत प्यार करै छलियै हमरा साथ, आब अहें दऽ सकलियै, दोसरा कोई नहीं। पागल भऽ गेलौ हन की? आँय, जे अपन पति के नहीं भेलै वो हमरा कहाँ से भऽ सकै? आँय, पति के आइ हम धोखा देलियै तऽ बस तोरा चलते, बस तोरा चलते हम अपना पति के धोखा देलियै, आ तू हमरा एहन बात कह सकै छै जे हम पति के नहीं भेलै तऽ हम केकरो नहीं होय? ख्वाब देख रहलियै ना? हाँ, आँय, अरे हमरा पास पैसा है ना तऽ यहाँ सन सन 20 गो जेतै या 20 गो जेतै, बुझलौ कि नहीं? घर के रानी बने के सपना देख रहल। ठीके कहलकै, जे आदमी अपन पति के धोखा दऽ दै छै और पति के साथ चीट करै छै, ओ ककरो नहि भऽ सकै छै। से गलती आइ हम कऽ पलियै। लोक तऽ कहै छै पति परमेश्वर होइ छै, परमेश्वर के रूप होइ छै। सही बात छै, पति के साथ हमरा धोखा नहीं देवा के चाही। जे गलती हम केली से अहाँ सब नहीं करब। दुनिया में अगर माँ बाप के बाद कोई प्यार करे छै, कोई ख्याल रखे छै, तो उ सिर्फ पति होइ छै। अहाँ पति के साथ कभी धोखाधड़ी नहीं करब। आइ हमरा देखियौ, कुछ दिन के खुशी के लिए, अपना शौक मनोरथ के लिए एहन कदम उठा लेलिए जे नहि आइ हम घर के नहि, घाट के, कतौ के नहि छियै। एहन सिचुएशन में, एहन स्थिति में इंसान की करै छै? बस एकेटा रास्ता होइ छै जे कुछ कऽ ली, अपने आपके आत्महत्या कऽ ली। लेकिन एहन काम करबऽ से पहले एक बार जरूर सोचब जे नीक काम करू जे सब जगह अहाँके मान प्यार मिले। एहन नहि करू कि नहि अहाँ आब नहिरा जा सकले, नहि सासुर जा सकलियै। ताहि दुआरे अहाँ सबसँ कहै छी, जे हम कहली से अहाँ सब कखनो नहि करब। अरे रे रे रे, जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथुन। अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँ के नीक लागल हुए तऽ हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, शेयर करू आ लाइक जरूर करबै। आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँ के केहन लागल। की गे बुझनी? हाँ रे ढोरबा।